हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ आउ देखबै छी एहि वीडियोमे दुधबगिया बनबैके पूरा रेसिपी। तऽ सबसँ पहिले लोहियामे गरम पानि होइ लए दऽ देलियै यऽ। पानि जखन पूरा खौल गेलैए तऽ ओहिमे सँ हम आधा पानि निकालि कऽ बाटीमे राखि लेबै करीब, किएकि खौलले पानिमे ई से चाउरके आटा बनैए, सबके बुझले अछि, तऽ सानल जाइ छै तऽ कम बेसी जे हेतै ताहि दुआरे से हम पहिले बाटीमे निकालि कऽ राखि लेलियै। ओकर बाद देख सकै छी अहाँ सब जे ई नवका चाउरके आटा रहत ओ बेसी स्वदगर होइ छै, लेकिन अगर नहि उपलब्ध हुए तऽ अहाँ सब पुरानो चाउरके बढ़िआँसँ धोइके आटा बनाकऽ बनेबै तऽ बहुत नीक होइ छै। मेन बात होइ छै जे अहाँ एकर दूधके से ओ रस कोना बनबै छी ओहिपर स्वाद होइ छै, ओ बढ़िआँसँ बनेबै तऽ बढ़िआँ होइते छै। तऽ एकरा हम खौलल पानिमे कऽ दऽ देलियै आटाके, ऊपरसँ से हम से पानि जेना लगतै तेना कनि कनि पानि दऽ रहल छियै जे गील नहि भऽ जाय। हमरा एक हाथमे कैमरा अछि ताहि दुआरे हम कनि स्लो स्लो देखा रहल छी। बढ़िआँसँ एकरा से मिला कऽ एकटा बर्तनमे से उझिल लेबै। उझिललाके बाद से धीरे धीरे रहैत छै बहुत गर्म, लेकिन तैयो धीरे धीरे ई जाड़ेके महीनामे सुअदगर होइए, नीक होइए बनबैमे। तऽ धीरे धीरे पानिके छिच्चा दऽ कऽ से सानि लेलियै यऽ। आ सनलाके बाद से एकटा छोट छोट गुलिया बना कऽ से अहाँके एकरा बनेबै बगिया। तऽ ई जतेक अहाँ छोट देबै ने ओतेक नीक होइ छै, लेकिन नहि हम बेसी छोट देलियै नहि बेसी पैघ देलियै यऽ। तऽ एकरा अहाँ कनि बनबैमे लगै छै समय, धीरे धीरे अहाँ अपन बना लिअ आओर बहुत नीक होइ छै। अपना सबके पारम्परिक जे व्यञ्जन छी बहुत फेमस अछि, बस कनि कनि बनबैके सबके तरीका अलग भऽ सकैए। आ ताबत उम्हर हम दूध चढ़ा देने छी, कियाकि दूध जाबत जरेबै नहि ताबत बढ़िआँ नहि हैत। बढ़िआँसँ दूधके जरा दियौ, 3 लीटरके 2 लीटर बना दियौ, एना कऽ अहाँके दूध ताबत जरि रहल छै। ताबत हमर छोटकी बेटी आयल तऽ कहलियै बना, तऽ ओ बना रहल अछि, हमरे पर गेल छै। लुरि ढङ्ग तऽ बहुत छै, लेकिन हम काज नहि करबै छियै, एखन पढ़ै लिखै छै। चलू हँसी मजाक भऽ गेलै। आब हम ओहिमे जखन दूध जरि गेलैए तऽ स्वाद अनुसार चीनी देलियैए, कनि मीठ हमरा पसन्द रहैए ईसब, तऽ कनि देलियै हँ बढ़िएँसँ। ओना अहाँ कम बेसी अपना हिसाबसँ दऽ सकै छियै। आ चीनी जखन दऽ देलियै खोलि गेलै, तकर बाद अहाँके कनि से ई चीनी, इलायची आओर सौँफ ई बुकि कऽ से हम रखने रहै छियै, या तऽ अहाँ तखनो डस्ट बना सकै छी, बुकि कऽ कनि दऽ देलियै तऽ बहुत नीक एकर स्वाद अबै छै निखरि कऽ। आब दूध पूरा जरि गेलै, बढ़िआँ भऽ गेलै गाढ़। ओकर बाद जे बनेने छलियै तऽ सबटा बगिया एहिमे कऽ से खसा देलियै। खसेलाके बाद अहाँके से धीरे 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 एकरा एक दू बेर चलबैत रहबै, चलबैत रहबै जे मतलब ओना तऽ नहि सटै छै, लेकिन तैयो अहाँ कनि काल छोड़ि देबै तऽ सटि सकैए। तऽ बढ़िआँसँ चलबैत रहबै, पूरा लौ रहतै करीब 10-11 मिनट तक एकरा पूरा फ्लेमपर से एकरा अपन अहाँ बरकऽ देबै। होइत होइत अपने सबटा अलगि जायत, एकदम पता चलि जाइ छै, छू कऽ अहाँ देखबै तऽ भऽ गेल रहै छै। तऽ देखियौ ओकर बाद से दऽ देलियै कनि नारियलके भुस्सी। एना अहाँ कोनो ड्राइ फ्रूट दऽ सकै छी, काजू किशमिश जतेक दऽ सकियै ओतेक बढ़िआँ बात छै। तऽ चलू, लेकिन मेन छै जे दूध जे नहि जरेबै तऽ अहाँके स्वादगर नहि हैत, ओ पानि सोह जेना लागत, ओतेक निखरि कऽ स्वाद नहि। हम दूधेके बहुत बेसी जरबै छियै एकदम से सुन्दर। देखियौ गाढ़ भऽ गेलै अपने अहाँके से देखियौ कतेक सुन्दर भऽ गेलै। ओकर बाद से देखियौ मिझा देलियै हँ। मिझेलाके बाद देखियौ बहुत सुन्दर भेलै, किएकि हम खेलाके बाद वीडियो शूट कऽ रहल छी। देखियौ मक्खन जकाँ से अहाँके होइ छै। अहाँ सब कोना बनबै छी से एकटा कमेंट करब, आओर अहाँ सबके केहन लागल वीडियो से हमरा कमेंटके इन्तजार रहत।